आब भगवान के भोग लागि रहल है। देखियौ भगवान के भोग भाईजी लगा रहल छथिन। कान्हा जी छै। कान्हा जी छथिन, लड्डू गोपाल। भऽ गेलै एकटा पर खाना के सीधा। बस एगो और दऽ देब, बस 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 दऽ दियौ, आ मिठाई चलैया, मिठाई। चाचू के एक चम्मच। तू तऽ मिठाई खायब बियर छै। लैया जते चीज चलै ने पीसा, जते सटक रहे सटा गेलै। बढ़िया छै, लए ने एकटा। के पीसा नहि छै। यौ, एकटा छै लिअ। नहि नहि, हमरा ई साफ नहि दिअ। अच्छा दीदी कर, नहि दिअ। ई लऽ ले। ई खतम कऽ लेबै के बाद लेब। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे छै हमरा एकटा भाईजी ओतऽसँ, गाममे एकटा भाईजी ओतऽसँ आइ ब्राह्मण भोजनमे निमंत्रण भेटल है। चलू आइ जे छै अहाँ सबके देखाबै छी अपन मिथिलाञ्चलके ब्राह्मण भोजनमे हमरा सबके कते प्रकारके खाना होइ छै, की होइ छै। मिथिलाञ्चल और बिहार हमर सबके एहन अइ मिथिलाञ्चल जे एहिमे अहाँके खानाके सचारे पूरा लगा देल जाइ छै। बहुत रङ्गका जे छै अहाँके खाना एहिमे अहाँके मिथिलाञ्चल आ बिहारमे खुआएल जाइए ब्राह्मण सबके। और कतहु अहाँके कतहु चलि जाउ, बाहर चलि जाउ, 5 स्टार होटल चलि जाउ, एते इज्जत एते आदरसँ नहि खुआएल जाइए, ब्राह्मणेके खुआएल जाइए। तऽ चलू आब हम जा रहल छी ओहिठाम, बनल रहू हमरा साथे ब्लॉगमे। खूब सुन्दर खूब बढ़िआँ एके ब्लॉग होबऽवला छै। आबऽ हो कुणाल। हाँ भाई पीसा। बैठो। दुनू बौआ है अरविंद भाईजी की, छोटकी बौआ है गुनगुन आ ओ हर्षिता, रौद सेक रहल है जे बौआ है। हम सब बैस गेल छी भोजन करऽ के लेल। आब रोहित भाईजी, हर्ष, पहिला तोर में बाँटै छै ओहो 3 बेर। पीसा भऽ गेलै, आब नहि दिअ, आब नहि दिअ, पीसा भऽ गेलै, आब नहि दिअ। हिसाब से दियौ ने अहाँ एक कमे बेर। देब हमरा, बस बस बस। गमछा दऽ देब। हँ, सब चीज रखने छी। तब भगवान के भोग लगतै, तकर बाद हमसब शुरुआत करबै। हमरा सबसँ सीनियर छथि भाईजी। रोहित भाईजी, ताहि वजहसँ पहिले वएह भोग लगेथिन भगवान के, तकर बाद हमसब प्रारम्भ करब निमंत्रण। भोग लगबऽ लए दऽ देथिन। एते पीसा। अच्छा आराम के एते दऽ दिअ ने। देख रहल छै कते आइटम छै। वएह कहलियै जे मिथिलाञ्चल और बिहार छोड़ि कऽ एते आइटम एते इज्जत से कतहु नहि खुआएल जाइ छै। की रोहित भाईजी? बहुत बहुत एतऽ रहै छै सचार जकाँ। ई बिहारेमे आ मिथिलामे पायल जाइ छै। हँ, एकटा ब्राह्मण खुआए या 10 टा खाए या 11 टा, एनाहिते खुआएल जाइए। पूरा सचार लगा। हँ, सचार लगा कऽ नहि सब भेटत। बनेले छै ओ भौजी बनेने छथिन। उठाओ, उठाओ तऽ पास। बस। कहाँ छै बोल? तरुआ देखियौ, तरुआ कए रंग के छै से देखियौ तरुआ। आरो दुइटा बनल। बिहार आ मिथिलाञ्चल के तरुआ। हो गेल। आब भगवान के भोग लागि रहल है। देखियौ भगवान के भोग भाईजी लगा रहल छथिन। सबसँ पैघ भाईजीए छथिन एतऽ हमरा सबसँ। हँ छै छै। कान्हा जी छै। कान्हा जी छथिन, लड्डू गोपाल। भऽ गेलै एकटा पर पड़ि गेलै तऽ भऽ गेलै। ओकरो सबके एगो एगो दऽ दै छियै। किचन से निकल ना। दुनू गोटा के एकटा लऽ ले। चलू पहिले भगवान के खाना के सीधा। बस। हो गेलनि, पेट भरि गेल हेतनि भगवान। एक दऽ दियौन नीचा। रोहित चाचू का तो दिखाई नहीं देता, स्माइल करता। सबटा आ जाएगा। बहुत सुंदर बनल है सब्जी सब, बहुत नीक बनल है पीसा, बहुत सुंदर बनल है। तऽ बता देबियौ। हाँ। कोनो चीज में नून कम बेसी हैत तऽ बता। नहीं नहीं, सब चीज नीक है। दीदी, सब बहुत सुंदर। बहुत सुंदर है। दऽ दियौ बउओ सबके दऽ दियौ। खा लो ना, खा लो तुम लोग भी। अभी नहीं। ओ खुआ के खेतै, ओ घर के मलकिनी छै, टेंशन छै, खुआ के खेतै। दिया अपने दुइये भी। टा देने रहियौ। तऽ आलू वाला दऽ दिअ एगो, ओ वाला नहि देब। घाटा तऽ दुइये टा देने रहियौ तोरो। आलू वाला मंगिए, जे मंगिए से। आर दियौ? नहि नहि, आब नहि। एगो हमरा आलू वाला बस दऽ दियौ, एगो, एके गो दऽ दियौ बस, एके गो, एके गो, एको दियौ। दीदी। दीदी, हम दाइ खाइ दै छी। दुनू मटर मटर बस। खाली मटरे छिलली और किछो नहि? हम धनिया छिले मटर। धनिया। धनियो छिललकै। तोड़लकै आ छटलकै आ। धात्री का तो कथी छै? खराब ई करै। धात्री के। धात्री के अचार है, दऽ दियौ ने, एहिठाम दऽ दियौ साइड मे। अच्छा दीदी का जल्दी ई लऽ ले। ई खत्म कऽ लेबै के बाद लेब। रुकि जाउ, रुकि जाउ, रानी को दियौ। फूल के ऊपर नहि आगाँ छै छोड़ी। बड़ी आबि गेल। विधगते सबटा कऽ देलियै। कनी। किछु नहि दियौ, सब बस। खा लेब। पीसा। रुकि जाउ। दुए गो। नहि छौ बैगन नजर कर ले ने। धीरे धीरे सब खत्म कऽ देब ने। हूँ हूँ थोड़ा सबटा सा खा नीक जेबै। फायदा। की? भऽ गेलै पीसा, रह दियौ। रोहित भाईजी जेना कहने रहथिन, हम किछु नहि छोड़ब, पूरा देखियौ। पात साफ कऽ के खेलियै। पूरा साफ। हमही सब कनि कनि बर्बाद। हम सब कनि कनि छोड़ि देलियै। महो महो भऽ गेल। अभी खाय के बाद विशेष सुतो में मोन लगतै, जेना रोहित भाईजी कहलखिन हँ, खाना खेला के बाद, एहिके बाद कोनो काज नहि हैत, कोनो खाली काज। सुतनाइए टा हैत। एक आध दू घंटा सुति रहबै, आओर की करबै? बौआ, अहूँ सब बैस जाउ ने। बैस जाओ ना हर्षिता, बैस जाओ, अहूँ सब खा लियौ। आ मिठाई चलैया, मिठाई। चाचू के एक चम्मच। तू तो मिठाई खायब। दऽ दियौ। बियर छै। ओकर बाद भऽ गेलै। दही खेतऽ ने। भऽ गेलै, खिचा गेलै, आब नहि सटि रहलैया। जते चीज चलै ने पीसा, जते सटक रहै सटा गेलै। राख दियौ। लग रहा है ना जाई तो। नहि यार। बढ़िया छै, लए ने एकटा। नहि पीसा, नहि सर। दूर एकटा छै, ले। आरो छै डिब्बा, एहन बात नहि छै। आब नहि खा, बाप रे। लाई देंगे। जे जे चीज के हमसब बड़ाई कऽ रहल छियै, पीसा जानि बुझि कऽ कहै छथिन कि एक बेर और लबियौ, एक बेर और लबियौ। हमरा नीक लगैया गुड़। आब बड़ाई नहि करियन रे रे, आब बड़ाई नहि करियन तऽ फेर पीसा कहतै एक बेर और लबियौ। बढ़िया पर एतबो बढ़िया छै जे पेट भरल पर से हमसब आओर खा ली। खाइ छियै नीक। आब चलि रहल है अहाँके दही आ चीनी। मिथिलांचल में ब्राह्मण भोजन में बिना दही और बिना पान, बिना दही या बिना पान के जे छै अहाँके ब्राह्मण भोजन जे छै अधूरा मानल जाइए। ब्राह्मण भोजन में अंत में दही आ ओकर बाद सबसँ अंत में भोजन के बाद पान आ सुपारी, तखने जे छै ब्राह्मण भोजन के पूर्ण मानल जाइ छै। घर के पौरल है। हाँ, कोनो केमिकल युक्त ई नहि। घरक दही पड़ल अछि, महींस दूध के आ घर के पड़ल है, ई बाहर के नहीं है, एकदम शुद्ध है। डिब्बा देख दही कऽ चीनी। लोक दही खेनाइ छोड़ि देलक। हाँ। आ ई अथी में पौरा ला ते हम सब खा रहल हाँ। छी। डिब्बा आ डिब्बा वाला वाला रहता कहाँ? तऽ नहि नहि, खाइते नहि क्यों नहीं खाइ? ओरिजिनल है। हाँ। बिना उठौना। चीनी लेलक तू? हूँ। देख रहल छियै, आइटम बढ़ले जा रहल। हाँ, सेवइयो आबि गेलैया। कते आइटम छै पते नहि चलि रहल छै, आब सेवइ सेहो चलि आयल। घर के बनल पान छै। हाँ, घर के बनल पीसा अपना हाथे से पान बनेल रहता। दीदी बनेलथि। अच्छा, दीदी बनेलखिन हँ, दीदी अपना हाथ से छै। हमरा कोनो। हाँ, खाओ, चलू हमहूँ लऽ लै छियै। चाचू। ठीक छै पीसा, चलै छियै। बहुत सुन्दर जे छथिन पीसा खाना खुएलथि आ बहुत जिद कऽ कऽ के खुएलथि, एते खुआ देलथि जे पेट फूलि गेल पूरा। ठीक छै, जो। चलू। चलू चलू, आब घर चलै छी। तऽ साँझ के आब अहाँके 3:54, यानी कि 4 बाजऽ वला है और दिनमे खा कऽ हम सुति रहलहुँ। ततेक खा लेलहुँ आइ, पीसा ततेक खाना खुआ देलखिन जे पेट जे छै अहाँके पूरा फूलल लागि रहल है अहाँके। आब खा पी कऽ मतलब एहन सुन्दर खाना रहै ने अहाँके, बहुत आइटम रहै, देखबे केलियै अहाँ सब मिथिलाञ्चलमे कते प्रकारके खाना होइ छै और बहुत खा लेलहुँ। ओकर बाद दिनमे सुति रहलहुँ। आब एडिट फेडिट कऽ कऽ वीडियो जे छै डला जेतै चैनल पर। एनाहिते चैनलके स्नेह प्रेम अहाँ सब दैत रहियौ, एनाहिते वीडियो जे छै आबैत रहतै। फेरसँ अहाँ सबसँ मिलै छी नया ब्लॉगके साथ, नया कंटेंटके साथ। जय मिथिला, जय मैथिली।